हमर भाय बहिन, हमर सुननिहार लोकनि, आजुक दिन परमेश्वरक वचनसँ हमरा लोकनि सीखब कि घमण्ड केनाइ उचित नहि, घमण्ड नहि करबाक चाही। एक गोटे हमरा लग भिनसरे भिनसर आबि कऽ कहलखिन कि यौ अहाँ जानैत छी कि परमेश्वरक भोजन की अछि, परमेश्वर की भोजन करै छथिन? तऽ हम कहलियै कि यौ एहि बातक तऽ जानकारी हमरा नहि यऽ, मुदा किछु बातक संत पौलुस बताबैत छथिन तकरा हम अहाँके बता सकलहुँ हेँ। पहिने अहाँ अपन विचारक बतैयौ। हम बड्ड आनन्दित भेलहुँ हुनक जवाबक सुनिकऽ, किएक तऽ जे हमरा लग भेँट करबाक लेल आयल छलखिन ओ भी परमेश्वरके विश्वासी छलखिन, यीशु मसीहके उद्धारकर्ता मानैत छलखिन। कहलखिन कि यौ जे हम सीखने छी पवित्र पोथीसँ ओ ई थिक कि परमेश्वरके भोजन अछि घमण्ड। मनुख जातिके जे घमण्ड छनि तकरे ओ भोजन करैत छथि। इएह छनि परमेश्वरके भोजन घमण्ड, जे हमरा सब करै छी घमण्ड ओ खा जाइत छथिन, तकरा ओ चिबा जाइत छथिन। ई थिक परमेश्वरक भोजन। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब गोटेके घमण्ड नहि करबाक चाही। मान लियौ अहाँ पढ़ैमे खूब नीक छी, मान लियौ अहाँ खूब नीक सुन्दर गबैया छी, मान लियौ अहाँ खूब नीक आ सुन्दर बजनिहार छी, मान लियौ अहाँ कोनो बातक बड नीक रीतिसँ कऽ सकैत छी, मान लियौ अहाँ खूब नीक पद पर आसीन छी, तऽ एहि बातक लऽ कऽ प्रभुके धन्यवाद दियौन, किएक तऽ ई गुण प्रभु अहाँके देने छथि। जतेक काल अहाँ एहि धरती पर छी ओहि गुणके प्रयोग अहाँ कऽ सकलहुँ हेँ लोकक भलाइके लेल, अपन भलाइके लेल। दोसरोके भलाइ करियौक और अपनो भलाइ करियौक। एहि दुआरे परमेश्वर पिता ओहि गुणक अहाँके देने छथि। मुदा जहने अहाँ ओहि गुणक ऊपर घमण्ड केनाइ शुरू कऽ देबै, अहाँके ओ गुण समाप्त भऽ जायत। परमेश्वर पिता ओहि गुणक अहाँसँ छीन लेत। अहाँ बुझलहुँ कि नहि? एहि बातक हमरा लोकनि रोमियो पत्री आ तकर तेसर अध्याय 27 पदसँ लऽ कऽ 30 पदमे देखै छी। रोमियोके कलिसियाके समझाबैत संत पौलुस बाजि रहल छथिन कि हमरा सब गोटेके कोनो बातक लेल घमण्ड नहि करबाक अइ। जँ हमरा लग घमण्ड अछि, जँ हमरा सब घमण्ड करै छी, तऽ एकर मतलब इएह भेलै कि परमेश्वरके नीक धियापुता हमरा सब नहि छी। परमेश्वर अहाँके बढ़ा रहल छथि, परमेश्वरके धन्यवाद दियौन। जतेक बेसी अहाँ बढ़ै छी ओतेक बेसी अहाँ परमेश्वरके धन्यवाद दियौ। एक दिन हमर माय घमण्डके विषयमे बताबैत कहै छलखिन, हमर माय हमरासँ कहलखिन कि बौआ तोरा मालूम छौ कि नहि, जाहि डालीमे जाहि ठहारमे फल लागैत अछि ओ ठहार झुकि जाइत अछि। अर्थात जहन परमेश्वरक लोक हुनक गुणसँ भरि जाइत छथिन ओ झुकि जाइत छथिन, विनम्र भऽ जाइत छथिन। ई थिक परमेश्वरक लोकके गुण। जँ एहि तरहके गुण अहाँमे नहि अछि आ जहने अहाँमे फल लागैत अछि अहाँ आर बेसी ऐठनाइ शुरू कऽ दैत छी तऽ अहाँके फल खसि पड़त, अर्थात अहाँ बिनु फलके गाछ बनि जायब। तहन अहाँके घमण्ड कतऽ गेल? ताहि दुआरे पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि हे मृत्यु, तोर डंक कतऽ रहलो, तोर घमण्ड कतऽ रहलो। एहि बातक संत पौलुस सिखाबै छथिन। हमरा लोकनि जहन 32 पदके देखै छी, 30 पदके देखै छी, 26 पदके देखै छी, हमरा लोकनि एहि बातक सीखै छी। एकठाम आर हमरा लोकनि एहि बातक विषयमे सीखै छी। पहिल कुरिन्थियो के पत्री तकर तेसर अध्याय आ तकर 12 पदमे ओतो परमेश्वर एहि बातक विषयमे बतौने छथिन कि हमरा सब गोटेके घमण्ड नहि करबाक चाही। बहुत बेसी भऽ सकैए कि अहाँके लगमे गुण अछि, बहुत बेसी परमेश्वर अहाँके दऽ देने छथि, तऽ एहि बातसँ घमण्ड नहि करियौ। मुदा अहाँ विचार करियौ कि जिनका लग नहि छनि हुनका लग कोना कऽ आबनि आ हुनक सहायता हम कोना कऽ कऽ दियनि। जहन एहि तरहक अहाँके मन भऽ जायत तऽ अहाँ बुझि जाउ कि स्वर्ग राज्यमे अहाँके बहुत पैघ स्थान राखल अछि, सुरक्षित अछि। बहुत बड़का मुकाम ओतऽ बनि कऽ अहाँके लेल तैयार अछि, जतऽ अहाँ अनन्त कालक लेल जाकऽ सुखसँ रहब। परमेश्वर चाहै छथिन कि अहाँ अनन्त कालमे प्रवेश करू, अनन्त कालक सुखमे प्रवेश करू। अनंत काल के आनंद में प्रवेश करू और अनंत काल तक परमेश्वर के संगे रहू। ई कोना खायत जहन अहाँ अपन घमंड के समाप्त कऽ देबेक, तकरा एम्हर ओम्हर कऽ देबेक। मुदा बहुत बेर मनुख के घमंड भऽ जाइ छनि कि हम तऽ एहि काजके कऽ सकलहुँ हेँ। मुदा अहाँ कऽ सकै छी तऽ अहाँ कहियौ कि हँ हम कऽ देब, अहाँ चिन्ता नहि करू। मुदा ई नहि कहियौ कि हमही करबे करब, अहाँसँ नहि हैत। मुदा ई बात झलकैत अछि कि अहाँमे घमंड आबि गेल अछि। घमंड अहाँमे नहि आबे एहि बातक लेल नित प्रार्थना करू, नित प्रभुके सन्मुखमे झुकू। जहन अहाँ झुकनाइ आरम्भ कऽ देबै तहन ई बात अहाँमे नहि आयत। जेनाकि जाहि गाछीमे फल लागैत अछि, जाहि ठहारमे फल लागैत अछि, ओ ठहार झुकि जाइत अछि, किएक तऽ हुनकामे गुण भरि गेल छनि। परमेश्वर चाहैत छथि अहूँ एहि तरहके बनि जाउ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी। प्रभु यीशु मसीह कृपा अहाँक जिंदगीमे बनल रहैक।